नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि अहमदाबादसँ। चूँकि एहिठाम माँ जानकी सेवा समिति आ शाश्वत मिथिला के संयुक्त तत्वावधानमे जे जे मिथिला विभूति पर्व के आयोजन कयल गेल छलै, ओ एकटा निश्चित रूपसँ मीलक पाथर जकरा कहै छियै मैथिलीमे, ओ एहिठामसँ लिखलकै, रचना भेलैए, ओकर शिलालेख पर ओ चीज़ जे छै से अंकित कयल गेलैए। और एहि तमाम चीज़के कोनो जे कार्यक्रम होइ छै तकर एकटा कर्ता धर्ता होइ छै। राजकिशोर संगे एहि आयोजनके प्रति बहुत दिनसँ तैयारी चलि रहल छलै और केना परिकल्पना भेलै जे एहन तरहक किछु आयोजन करबाक? हमसब एहिठाम सामा चकेवाके आयोजन करीब 20-25 मैथिलगणके इकट्ठा कऽ के केलहुँ कि सामा चकेवा अपन सबके मिथिलाके संस्कृति छै और करीब करीब विलुप्त भेल जा रहल छलै। गुजरातमे कमसँ कम सुनऽमे नहि आयल छलै बहुत दिनसँ। तो 4-5 दिनक आयोजन रहै सामा चकेवा। ओहिके अंतिम दिन जे विसर्जन भेलै ताहिमे सब गोटे ई डिसीजन लेलहुँ, निर्णय लेलहुँ जे किएक नहि एकटा भव्य मिथिला विभूति स्मृति पर्व समारोहके आयोजन कयल जाय जे विद्यापति पर्वसँ कनि बृहद होइ, जाहिमे हर विभूतिके याद करी, स्मरण करी और अपन संस्कृति, खान पान, मिथिलाके लोक पर्व, लोक संस्कृतिसँ सब लोकके ज्ञात कराबी, जानकारी दियाबी और एकर जे छै से केना संस्कृतिके संवर्धन भऽ सकै छै, केना अपन संस्कृति संरक्षित भऽ सकैए, ताहिके ऊपर बेसीसँ बेसी बल देल जाय, ओकरा सुदृढ़ करबाक हेतु जे छै से ई एकर आयोजन भेल छलै। चूँकि गुजरातके जहाँ तक बात छै, हम काल्हियो खनी मंच पर जे हमर प्रस्तुति छल ताहिमे हम ई चीज़ कहने रहियै कि पश्चिमसँ पूरे पूर्वके तरफ जे छै से लोक देखलकै, मतलब चाहे ओ साबरमतीसँ नीलके जोड़ल जाय, चंपारणके जोड़ल जाय या फिर सरदार पटेलके या नरेंद्र मोदीके, लेकिन गुजरात अखन मैथिल चला रहल छै। तमाम ब्यूरोक्रेट्स जे छै, चाहे ओ अहाँके एहिठुनका गृह सचिव होथि, मुख्यमंत्री के प्रधान सचिव होथि, एहिठुनका पुलिस कमिश्नर इत्यादि इत्यादि तमाम पद जे छै से इनकम टैक्स कमिश्नर, तमाम चीज़ जे छै से मैथिल, और ओहि सब गोटाके एक मंच पर आनि कऽ और दुनियाके सामने प्रदर्शित केनाइ बहुत भीड़हगर काज छलै। कतेक चुनौती रहलै? संभवतः हमरा सबके लेल सबसँ आसान काज वएह रहलै। अपनेके यकीन नहि है जे हुनका सबसँ हमसब आमंत्रणके लेल किनको मिललियै नहि, सिर्फ व्हाट्सएप पर सबके आमंत्रित केलियै, लेकिन हुनकर सभक जे विश्वास छलै समाजके प्रति या हमर सबके टीमके प्रति, तऽ सबसँ आसान काज वएह रहलै, हुनकर आमंत्रण केनाइ, हुनकर स्वीकृति लेनाइ। और कार्यक्रममे अपने देखने हेबै कि हुनका सबके 4:15 बजेके समय देने छलियनि आ 4 बजे सब मंच पर उपस्थित छलाह। बहुत लोकके एहि ढङ्गके बात आबि रहल छलनि, की हेतै जे केओ लेट एता, की हेतै जे अगर ओ 5 बजे एता, 5:30 बजे एता, तऽ कहलनि अपने सब निश्चिन्त रहियौ, हुनकर सबके अपन सभक अपेक्षा पता छनि, हजारो लोक रहतै, ओकर ओ सम्मान करता। आ हमसब बड़ा सम्मानित भेलहुँ जे ओसब समयसँ पूर्व अयला और तकरीबन 3 घंटा ओहि मंच पर रहिकऽ अपन बातसँ, विचारसँ, बौद्धिक क्षमतासँ हमरा सबके प्रभावित केला और एकर समाजमे बहुत नीक अपने द्वारा जे छै संदेश गेलै। अपनेके जे छै से पैनल डिस्कशन हमरा बुझाइए भारतमे शायद बहुत कम जगह एहन समारोहमे पहिल छलैए जी। तो लोक सांस्कृतिक कार्यक्रममे पूरा फोकस रहै छनि गीतनादके ऊपर, निश्चित रूपसँ ओ एकर मुख्य उद्देश्य तऽ रहिते छै, लेकिन अपने जे हुनका क्वेश्चन पुछलियनि, प्रश्न पुछलियनि, ताहिके द्वारा सेहो हुनकर सबके मिथिला मैथिलीके बारेमे जे अनुराग छनि, जे जानकारी छनि और की हुनकर भाव छनि, ओ सब हमरा सबके सुनऽमे आयल और हमसब ओहिसँ जे लाभान्वित भेलहुँ। आब देखै छी जे हुनकर सबके बातके कतेक लोक मानै छथिन, लेकिन निश्चित रूपसँ ओसब ओहिके कार्यक्रमक बादो पर्सनल व्हाट्सएप पर जे मैसेज केला है ओ बड़ा जे छै से दिलके छुअऽवला छै। ओसब जतेक प्रभावित छलै पूरा समाजसँ और समाजक जे एतऽ व्यवहार, पूरा अनुशासन, ओ प्लस संस्कार, ओ जे छै से काबिले तारीफ छलै। बिल्कुल सही बात छै। निश्चित रूपसँ एकटा चीज़ तऽ अहाँ सबके कहब जे मैथिल मंच जे छै से बहुत कम एहन मंच छै जकर प्रशंसा खास कऽ हम करै छी, जाहिमे एकटा मंच हम गुवाहाटीके बहुत बेसी प्रशंसा करैत आबि रहल छियै, बेंगलोर छै और ताहिके बाद अहमदाबाद, जाहिठुनका मैथिल एतेक अनुशासित रहला। लगभग 7 से 8 घंटाके कार्यक्रम भेलै और ओहिमे कोनो तरहक कहबे केलनि हेँ राजकिशोर जी जे ओहिमे कोनो तरहक जे छै नहि ककरो लग बैच छलै, नहि ककरो लग डण्डा छलै, नहि केओ गोटा ओहिमे वॉलेंटियर छलाह, लेकिन एक दिस जे छै से 15 से 17 सए मैथिल एतेक अनुशासित भऽ कऽ रहनाइ और दोसर दिस ओ तमाम ब्यूरोक्रेट्स जे मंच पर छथि तऽ ओ हुनका लग नहि ब्यूरोक्रेसी छनि, नहि हुनका लग एडमिनिस्ट्रेशन पावर छनि, ओ एकटा मैथिल छथि। चाहे जय जय भैरवीके जखन बात होइ छै तऽ बहुत रास टीका टिप्पणी होइत एलैए जे ओकर लेंथ कनि नमहर भऽ जाइ छै, कनिक साइज नमहर भऽ जाइ छै, ओतेक काल ठाढ़ हैब नहि हैब, लेकिन 5-7 मिनटके जे कुंज बिहारीके प्रस्तुति रहनि ओहि प्रस्तुतिके दरमियान ओ तमाम ब्यूरोक्रेट्स ठाढ़ छलाह है और हुनका सबके अन्दरसँ जे छै से एकटा मैथिलत्व जे कहलनि हेँ राजकिशोर जी, ओ मैथिलत्वके भाव हुनका सबके देखै छलनि। ताहिके बाद कनिक एक रति जे छै से हम आओर मिथिलासँ निकलि कऽ बिहार दिस आबी, छठि घाटके बात भेल छलियै जाहिमे अहाँ सबके बहुत सक्रिय जे छै से रहलै योगदान और ओहिके बाद जे छै से ओ प्रशासनसँ निकलि कऽ जे छै से राजनीतिक ओहिमे किछु ने किछु जे छै से चीज चाहबे करी। लगभग 11.5-12 करोड़ के कहलहुँ हँ ओ प्रोजेक्ट छै, ओकरा विषयमे हम किछु जानऽ चाहब। एहिसँ तकरीबन 7 वर्ष पूर्व 2012 में हमसब एतऽ बिहार शताब्दी महोत्सवक आयोजन केने रही, जाहिमे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी जी हमर सबके चीफ गेस्ट रहथि। और बिहारी समाजक प्रति जे हुनकर भाव छलनि ओ एहि हिसाबसँ एलै कि एतुका पूरा वातावरण जे छै से बड़ा कोलैबोरेटिव भऽ गेलै, गुजरातके होइत, बिहारके होइत, यूपीके होइत। ओहिके बाद 2013 में हमर सबके बिगमा सांस्कृतिक महोत्सवक आयोजन रहै, जाहि टाइममे चुनाव लड़ि रहल छलाह हेँ। और ओहिके बावजूद फेर अमित शाह जी होइत या गुजरातक मुख्यमंत्री होइत, बहुत लोकके मोनमे बहुत तरह भाव छलनि जे अपने सब राजनीतिक व्यक्तिके बजेलासँ मंच राजनीति भऽ जायत, ई भऽ जायत। लेकिन हमर जे छै से दूरदृष्टि बड़ा क्लियर रहै, विजन क्लियर रहै कि एकटा कोलैबोरेटिव सोसाइटी हेबाक चाही, जाहिमे राजनेता ब्यूरोक्रेट दुनू सङ्ग सङ्ग जब बैसि सकै छथि, जहन कि जनरली दुनूके परहेज रहै छनि एक दोसरसँ, और राजनेताके नहि हेतनि, ब्यूरोक्रेट कनि परहेज रखै छथि, इहो छै। ओकर जे छै से सबसँ बेस्ट आउटकम ई छै जे दुनू गोटेके अयलासँ, एकटा ब्यूरोक्रेटके सङ्ग अयलासँ हमर सबके हुनका तक पहुँचनाइ जे छै से भेल। हुनके जे ओहोमे से ब्यूरोक्रेटमे ए के शर्मा जी छथि जिनकर ई विजन छलनि हेँ। जे एन सिंह जी जहन अयलथि तऽ कार्यके एग्जीक्यूशन भेलै और आनंदीबेन पटेल जी ओकरा स्वीकृति देलथिन, विजय भाई रूपानी ओ जे छै से ओकरा फाइनल स्टेजमे लऽ गेलथिन, आ Mukesh Kumar ji on the ground जे छै एग्जीक्यूशन कऽ रहल छथिन। तऽ प्रॉब्ली ई जे छै से शायद भारतक एकटा one of the best example हेतै कोलैबोरेटिव वर्कके, जहाँ ब्यूरोक्रेट, सोसाइटी और गवर्नमेंट, पॉलिटिकल क्लास ऑल्सो सब गोटे मिलकऽ, और शायद अगर ओ बनि जेतै तऽ भारतक हमरा ख्याल तऽ सबसँ सुन्दर अनुपम छठिक घाट हेतै। निश्चित रूपसँ, चूँकि जहाँ तक राजनीतिक दलके जे बात छै तऽ राजनीतिक दलमे जहन कोनो एकटा गवर्नमेंट कोनो चीजके इम्प्लीमेंट कऽ कऽ जाइ छै तऽ दोसर सरकार अयलाके बाद जे छै से ओकरा संभवतः बदलि दै छै, या एके दलके अगर मुख्यमंत्री छथि तऽ ओ अयलाके बाद ठण्डा बस्तामे पड़ि जाइ छै। लेकिन बहुत नीक बात कहलथि हेँ जे नरेंद्र मोदीसँ शुरुआत भऽ कऽ आओर विजय भाई रूपानी तक सभगोटा एहि चीजके आगाँ बढ़बैत गेला। अंतमे एकटा सवाल जे छै से अहाँसँ हम आओर पूछब, कखनो कालके नीक काज केनाइ सेहो जे छै से बहुत बेसी बोझ जेना हुअ लगै छै, कियाकि एकटा दायित्वके बोध जे छै से अहाँके भऽ जाइए और एकटा ततेक सुन्दर चीज अहाँ एहिठामसँ शुरुआत कऽ देलियै जे बेर बेर आब अहाँ जतेक बेर काज करबै समाज एहिके मूल्यांकन जे छै से आब एहिसँ बेसीके अपेक्षा अहाँसँ करता। ई चीज हम अपनोसँ देखै छियै जे एकटा नीक काजके बाद ओ लेवल एकटा बनि जाइ छै जे अहाँ जे किछु देबै से ओहिसँ बेसी देबै। तऽ अगिला अबैवला समयके विषयमे हम कहब जे अहमदाबाद या गुजरात, चाहे ओ सूरत होइ, गांधीनगर होइ, आनंद या फेर जे कोनो सभगोटा अहाँसभ जे मिल मिल कऽ काज कऽ रहल छी, की अगिला की देख रहल छी एहिठामसँ? हमरा ख्याल तऽ नीक काज कयलाके बाद बोझक अनुभूति नहि हेबाक चाही। तहन जब बोझक अनुभूति अइ तऽ काज नीक नहि भेल। नीक काज जे छै से ओ अहाँके प्रोत्साहित करबाक चाही, समाजके प्रेरित करबाक चाही जे अहूसँ बढ़िआँ केना भऽ सकै छै। हम मानैत छी कि अपना समाजमे बहुत पोटेंशियल छै, बहुत कैपेबिलिटीज छै, आओर हमसब एतऽ जे 25, 30, 40 टा जे कार्यकर्ता छी एहि लेवलपर जे कार्यक्रम केलहुँ हेँ, एखन बहुत स्कोप छै एकरा फर्दर बहुत नेक्स्ट लेवलपर लऽ जाके। हमर सभक कैपेबिलिटीजके जे छै से मतलब यूटिलाइज प्रॉपरली नहि भऽ पाबि रहल है, ओहिके लेल सबगोटे मिलकऽ हमसब पुनः प्रयास करबै। और एकरा अगर अहाँ दोसर रूप देखै छियै तऽ ई तऽ जे छै से अखिल भारतीय लेवल पर छल, किया तऽ बहुत जगहसँ लोक आयल छलाह हेँ। निश्चित रूपसँ एकटा अंतर्राष्ट्रीयके सेहो भऽ सकै छै, जगह की हेतै नहि हेतै एखन बहुत इनिशियल लेवल छै, सम्भवतः इहो हेतै। बहुत लोक कहता जे उत्साहित भऽ कऽ जे छै से ओ किछु बदला है कार्यक्रमके दोसर दिन, आओर धीरे धीरे उत्साहो ठण्डा होइ छै, लेकिन एहिके ऊपर जोर शोर हेतै। हमसब एकटा वन डे कॉन्फ्रेंसके से अरेंजमेंट कऽ रहल छियै, ओ तकरीबन फाइनल छै, जाहिमे गुजरातक 100-150 मैथिलके बजा कऽ आओर मिथिला मैथिलीके प्रति हमर सबके की भाव अछि, की करबाक चाही, की रोड मैप हेतै, किया तऽ एहन कार्यक्रममे ओहि सबके ऊपर डिस्कशन नहि भऽ सकै छै। ताहिके लेल पूरा परिचर्या एक दिनके हेतै जे कॉन्फ्रेंसक रूपमे, ओहिमे जिनका जे कहऽके छै ने, आओर at the end of the day हमर सबके ओहिमे एजेंडा रहतै जे की की जे छै से इम्प्लीमेंटेबल ओहिमे से एक्शन आइटम छै, आओर तकरा हमसब आगाँ बढ़ाबऽके कोशिश करबै। गुजराती मैथिल गुजरातमे रहबाक लेल बड़ा फक्र करै छथि, बड़ा गौरवान्वित छथि। निश्चित रूपसँ बहुत सारा बात छै जे नहि कऽ पेबै, लेकिन ओहिमे से की की इम्प्लीमेंट भऽ सकै छै ताहिके ऊपर फोकस रखतै। जी निश्चित रूपसँ, चूँकि हमर एकटा मानव है और ई हम डे फर्स्टसँ कहै छियै कि जे भाषाके मीडिया नहि छै ओ भाषा विकसित नहि भऽ रहल छै। ई एकटा जे छै से तमाम भाषाके अहाँ देखबै तऽ हमसब जे किछु काज कऽ रहल छी, मिथिला मिरर जे किछु काज कऽ रहल छै, अहाँके हनुमान बनिकऽ, अहाँके खाम बनिकऽ, रीढ़के हड्डी बनिकऽ सतत ठाढ़ छी। अहाँसब अहिना काज करैत रही और एहि नीक चीजके जे छै से दुनियाके माध्यम दुनिया तक जे छै से लऽ जेबाक काज हमसब करैत रहब। इएह अपेक्षा अइ जे अहाँसब नीक काज करी और नीक काजके हमसब बहुत बहुत धन्यवाद ललित जी, बहुत बहुत धन्यवाद, अपने मिलके बहुत खुशी। बहुत बहुत धन्यवाद भाई राजकिशोर जी। और निश्चित रूपसँ ई जे कार्यक्रम भेलै एकटा जे छै से अतुलनीय कार्यक्रम और एकर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। और कहबे केलथि हेँ जे एकरा जे छै से अखिल भारतसँ उठा कऽ एकटा अंतर्राष्ट्रीय स्तर पर जे छै से सेहो लऽ कऽ जायल जा सकैए। और सबसँ बेस्ट पार्ट जे हमरा लागल है जे राजनेता और ब्यूरोक्रेट्सके जे मिश्रण, तकरा बाद जे छै से प्रोग्रामके बाद एकटा मंथन जाहिमे तमाम मैथिलके आनि कऽ इकट्ठा कऽ कऽ एक दिनके एकटा बैसार, और बैसारके बाद जे छै से ओहिके निचोड़के लऽ कऽ जे छै से हमरा सब आगाँ जायब। कैमरा सहयोगी राहुल कुमार झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अहमदाबाद, गुजरात।